कखन से हम चुमान करेला परछन करेला एतऽ पर खाड़ छियै। दू चारि गो मौगी सबके बोला के लायल छलै दू चारि गो अगना से सब चलि गेलै आ एखन तक हमर दियोर नहि अयलैए। पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। सबके सब चलि गेलै। आब गीतो ना गावे वाली सब एको गो नहि छै। हम अकेले केना केना करबै? अरे भौजी हम आ गए हैं, आ गए हैं। ओ आबि गेलियै? हाँ हाँ हाँ, आप लोग तो पहुँचबे नहीं किए गाड़ी ना, तब हम गाड़ी वाला के कहे से चलिए पैरे चलते हैं। यो बौआ हम देखियौ सब कुछ ओरिया के बैसल छियै। दू चारि घर से चाची सबके बोला के लायल छलै परछन उरछन करल, सबके सब चलि गेलही। हाँ तो परिछन करिए ना, आ सबके रोक के रखना चाहिए ना, तो सब चला गया तो उस सबको कहना चाहिए ना से आ रहा है। साहब। अच्छा, हाँ, हाँ। ठीक छै। जे बैसल पैसा जे बचल उ वाला लाभ। अरे आबै छी, आबै छी, यहाँ से हम मिलै छी, बात करब हम। यौ की बात भेलै छल? बियाह हो तऽ अहाँके पैसा मिल जायत। अरे हम आँय? कहै छी ना, हम आबै छी, आबै छी, कनि पैसा मालिक खिसियेतै, देखियौ हमरा ओते नहि अथी करू। अरे फोने पर बात कऽ लै छियै, अहाँ जाउ। मालिक से बतिया यौ ले। ड्राइवर साहब, हाँ, जाउ। जाउ ना, हाँ। अहाँके पैसा आरो भेट कोनो जायत। सामान उमान नहि ने गाड़ी में यौ? कनि देख के आ तकर बाद देख एगो लेबै। बैग छल तऽ हम लऽ चलि एलियै। तऽ बस भऽ गेलै कि और पिकअप से आबि रहल है यौ। हाँ ठीक है, कन चलै छी। हे यौ पिकअप बौआ, से यौ, एक पिकअप एना आबि अहाँ रहल। खा लियौ, एना खा लियौ। लाउ लाउ, एतऽ बैसू। अरे परिछन कऽ दै छै ना तब ना चुमान होतै। अच्छा जल्दी। परिछन चलियौ सखी सुंदर देवर बाहे सोहावन लागे। परिछन करियौ सखी सुंदर देवर बाहे सोहावन लागे। बर छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। बर छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। बैसू, अहाँ सबके चुमान कऽ दै छी। चुमाओनो कहिए दिया। हाँ, हम ताकि धर सिन चलि जाइए अपन कहबर घर में सोहाग रात मना ली। हाँ, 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 हाँ। एते उगतल छै धर सनी चलि जाइ छी। मौसा ये अल्लाह तऽ बैसा ना हो चौकी पर बैसा अरे ना। कन्या बैसू ना, बैसू। हाँ या। चलू चुमा। चुम चुम चुमाबे बर के भाभी सोहागुन रघु नंदन हरी। जितने चुमाबे भाभी उतने आशीष देबे। जितने चुमाबे भाभी उतने आशीष देबे। की हे दुल्हिन लाखों बारिश जी हा। की हे दुल्हिन लाखों बारिश। अच्छा ठीक छै, आब अहाँ सब चलू कोहबर। हाँ, नहि, कोहबर नहि, घर। ई बात नहि छै, हम तऽ अपना दियादिन के अतै पर देखबै। बुझियौ। अरे आब तऽ हमेशा के लिए एतै रहतै तऽ यहाँ कखनो देख लेब। अखन हमरा जाय दे, कनि थाकल ऐसन मारल छी। बात नहि छै यौ देवर जी, किया तऽ अहाँ कोहबर घर में देखबे करबै हमरा दियादिन के, हम तऽ अभिये देखबै। देखै छियै हमर दियादिनी कते सुन्दर लगै छलै फोटो में देखै में। हमर तऽ मन करे कखन देखती। हटाउ ना। ए, आ देख लियौ तऽ देख लिअ दियादिनी के, एकदम आँखि फाड़ि फाड़ि के देखू। हाँ? अहाँके दियादिनी तऽ लाखों में एक है, चांद के टुकड़ा या। या यो चुनालाल बौआ, अहाँ अहाँ कन्या के देखलियै ना? कन्या के? हाँ। क्या बात करते हैं भाभी, हम कन्या के हम देखे नहीं तो। आय, अरे जखनी सिंदूरो दिए उससे पहले देखिए। जे कन्या के फोटो में जे देखने छलियै से कन्या नहीं छै। से कन्या नहीं छै? नहीं। हट, दिमाग तिमाग खराब हो गेल। अरे हमर दिमाग नहीं खराब, यहाँ के दिमाग खराब छै। अरे हम अपना आँख के सामने में देखलिए हन, गाड़ी में बैठल चलिए तो हप गप करते एलिए। हाँ, आ तब कहै छै यहाँ उ कन्या नहीं छै। देखियौ, देखियौ पा, इहे कन्या छै, इहे कन्या छै, इहे कन्या या। आय, इहे अरे है। तेरी बहिनी, आय, ये क्या देखते हैं, ये क्या देखते हैं? हेरा फेरी, हेरा फेरी हो गया है। आय, ये कन्या तो नहीं था गाड़ी में, ये कहाँ से बैठ गया? आय, बाप रे बाप, बाबू हो बाबू। हाय मौसा, हाय मौसा, अरे कहाँ है? की भेलो बौआ, की भेलो? बाप के यलहुआ। बोला छोड़ के कोन बौआ, की नहीं, भेलो बौआ? तोरा छोड़ के की बात करिए? आय, ये कन्या के हम लोग के आबै छलियै, देखा तो। हाय, देखाइए मुँह, मुँह देखाइए ना। देखिए, देखिए, हाय, देखते हैं यही कन्या था हमको। आ बहू भाग गेलो तो हम की करबो? अरे बहू कखनी भागा? हाँ। हम सबसे पहले ई मौगी से पूछेंगे। हाय, तू क्या है, तू क्या है? गट्टा तोड़ देंगे हम। हाय, नहीं तो बताओ क्लियर। हाँ, बता तू क्या है? कन्या तू हमरा कखनी कुठेल का? अरे तू कखनी गाड़ी में आके बैठा है? हाय, जब तक गेल गो बहाना टॉयलेट के बहाना से तभी ते हमरा गाड़ी ने बैठा देलका। यानी कि निकास बारी के बहाने जे उतर के गेल छलै। हाँ। तै के मतलब हमर कनिया नहीं एलै, यहाँ के भेजलक गाड़ी वहाँ के के। कनिया भाग गेल दोसर छड़ा जोने। दोसर छोड़ा देले। हाँ। बाप रे बाप। जे कैसन खर खानदान में मौसा जी बियाह करबै छलखिन हमरा दियोर के आ? हम देखे ला जाइ छलियै आ केहन छै नहि छै से हम तऽ निके घरमे करेलियै। बाप के जलुआ निक घर में। तू तऽ बड़ कहे चला खानदानी है लड़की, हाँ, संस्कारी छै ई बाप के अलुआ संस्कारी छै। हाँ, जे छौड़ी बा पहिले से यारवा भदरवा पटिएने छलै, हाँ, उ तऽ गलती करबे करतै। आ देखक तऽ ई घरो ने पहुँचलै या रास्ते से रास्ते फरार भऽ गेलै छौड़ा के बजा के। बहु के दिमाग नहि दलही है, एते देर बैसल छै। भाई, हम बढ़िया परबै। कथी दिमाग हम दियौ? देबे करबै, हम रिक्स लेबो तोहर। आ तैयार चले तऽ एतऽ हम दिमाग दैतियै ना, एतऽ नहि समझैतियै। दितियै एते दूर रास्ता में हम के जाने गेलियै कि रास्ते से रास्ते फरार भऽ जेतै। बाप रे बाप। हम मौसा जाइ छी, हमर बच्चा कनी होइत घर पर। हम जा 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 जा। मुँह कतऽ भाग बे? जाइ छी घर, बच्चा है हमर कनी होइत। बच्चा कनी हाँ, ओकरा होइत? दूध चाहिए। दूध चाहिए? हाँ। आब तोरा हम, हाँ, हमरा नंगा। आब तू हमरा नंगा भी। हाँ। नहीं। हमरा नंगा भी। नहीं। आब तोरा हम नहीं छोड़बो। ए, नहीं नहीं बाबा, नहीं। की? अखने जी ने विवाह कोले ना अखने से। हाँ, एकरा साथे हमर बहुत भाई। नहीं। बाबा के भाई। नहीं, नहीं, ये भाई, नहीं, मार नहीं, झिला दे तो इसने कोले दे दे। हैं? हाँ, हाँ, एकरा साथे बियाह लड़की करबै। भाग गेलै तखन अहाँ हमरा कहितियै ना, आँय? तोरी बहिनी। अच्छा पैसा बन्नी बुदे मार कहीं यहाँ ले चले ले, चोर चुमान हो गेल, सब कुछ हो गेल। हमरा आँय? गाँव घर के लोग सुनते त की कहतै? देखा देव के बियाह छै, लड़की कतऽ गेलै? हमरा पैसा देने छलै से जुआ तब हम अइलियै। पैसा आइ तऽ देने- पैसा देने छलै तऽ तोरा बजे के चाही ने गाड़ी ना, जखन केना बैसै छलै। बजबै? हाँ, जे हम अहाँके कनिया नहि छी। हाँ। ऐ केना बजबै? पैसा देने छलियै, पैसा के लोभ हम चलि एलियै। ते हम तऽ आब तोरा हम कमा खटा के खियाबो, तू हमर बहू बनि के रह, बहू बनि के रह, तोरा हम छोड़बौ नहि, नहि छोड़बौ। हे हमर सिया कने त हमर बच्चा कने त हम जाइ छी, हम गोर लगै छी। आ के हमर छोड़ू न ये, छोड़ू न ये, छोड़ न बच्चा, पशुआ टुटकी बना। है भौजी, एकरा घर में बंद करू। है, नहीं बंद घर में बंद करू। नहीं, जकरा नहीं, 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 छोड़ी बहिनी। मार देबै बच्चा, आ, पशुआ तू टुटकी सिया के बना। छोड़, आ, आ, ए सिया के हे, हमर ये सिया छोड़। मर जाइत हमरा ला। नहीं, नहीं। मर जात हमर सिया। मर जेतौ, मर केकरा जेतौ। कहबै? ये, नहीं आता हमरा जेना विवाह कर। हाँ। बाबा के ये की है हमर बाकी बढ़िया, खाइ ना हम बढ़िया। लेबो। बढ़िया। कहाँ जना एक बेटा के होय ने कान लगा से बियाह एक करै छी। बेटा बाबा, के शरम नहि होइ छै। खरा ला कम झट भऽ आइ हो, हमर बियाह भेल से हम कनिया के भोगे नहि। ये हमरा सब बुते बड़का गलती भऽ गेलै, अब हम एहन काम नहि करबै गे। ये चुनालाल बाबा, ये छोड़। हाय, किया छोड़ दिया? अरे छोड़ू ना, बात मानू। अरे तो- हे जाओ, केना जाओ, हाथ जाओ। ए, ये सुनै छी अहाँ? गदाय गदाय। तेहन अथी छलै से नहि के सीधे भागि गेलै दोसर संगे। ओकरा जे चरम छलै तब ने चलि गेलै ओकरा संगे। मौसा सबटा तू यहाँ करबेलक। जब बुझै छलक लड़की में फॉल्ट छै तऽ हमरा बियाहे नहि करै तऽ आ बियाह करा देलक आ तब देखक। रे हमरा भैंस तू आइ के टाइम भऽ गेलौ, हम जाइ छियौ। के ये भाग, भाग आया सबसे। तोरी बहिनी देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। हाँ, एगो कहावत में छै, भागि गेल कनिया आ घर एलो कनिया, सएह वाला पैर भऽ गेलै। देखियौ बियाह कऽ के कते सुन्दर आबै छलियै, आ से देखियौ पहिलिए से ओहि लड़कीके सेटिंग गेटिंग छलै, आ से देखियौ ओहि लड़काके बजा के गाड़ी रोकवा के आ भागि गेलै अपने ओहि लड़का साथे, आ दोसर लड़कीके भेज देलकै गाड़ीमे। हाँ बुझलियै, कुछो भेलै। हाँ अब अहेँ सब कहियौ बियाह कऽ के कोन फायदा भेल हमरा? कोनो फायदा भेल? कोनो फायदा नहि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी बियाह शादी करब तऽ देख सुनिके करब, पूरा जाँच पड़ताल कऽ के करब, नहि तऽ एनाहिते फॉल्ट पकड़ा जायत तऽ एनाहिते अहूँ आरके साथ भऽ जायत जेनाकि हमरा साथे भेलै।